कहू ना। बियाह शादी तऽ भऽ गेल जेना तेना। हाँ, ए बियाह में जे गिंजन भेल खाइते रही तऽ पानि पड़ि गेलै। तऽ उ छोड़ू ने, बियाह शादी बड़ नीक भेलै, जे भेलै से ठीके भेलै। आँय, हाँ, आ उ बड़ जे बढ़िआँ। भदैया कऽ के आयल रहै काल्हि खुम साँझमे, ओकर कनिया आयल रहै, उ काकी। कैला? कैला आ पैसा जे लेले छी तऽ पैसा ले मांगे आयल छल। हमरा कहे जे आब बियाह शादी भेलै, दान दहेज देले हो तऽ देवबर के तऽ पैसा आब दऽ देबा तऽ नहि होतो। बियाह शादी भेलै तऽ ओकर तऽ मोटका होइ तऽ छोटका मोटका कते देबे कलकी है तिलक 75,000 रुपया देने है, आ उहे सर सामान देने है, कनिका मनिका गर गहना देने से है ना। तऽ उ बुझली तऽ दोसर तेसर उ थोड़े ना बुझतै। दोसर तेसर तऽ इहे कहे जे असगरुआ तऽ ले ले भाई के एते दहेज, भाई के ओते दहेज। फेकुआ कहाँ है? फेकुआ कहाँ बहरा में गेला। फेकुआ रे, रे कतऽ कनिया के छोड़ के कतऽ जा? रे मरा ता भैया। ये देख। बड़ हंसी जाबै छियै, कनिया किछो कहि देलक? नहीं भौजी। रे अहूँ तऽ हमरा लग जे है न से है बनैत रहै छै। कहली वै। हाँ। भौजाई कथी कहै जाउ? हाँ। पूछी कथी कहियो। कहली जे कनिया के पूछो जे यानी कि घूंघट उघट में कते पड़ल ही पाइ। दान दै छै ना कनिया के कते पड़लौ है? दान दै छै ना। हाँ। जान गेलियै। तऽ हमरा सबके हिसाब बारी देतै तब न। कर्जा बर्जा जे बियाह में जे खर्च भेलौ है। हाँ। तऽ जे है कुछ भऽ जाती तऽ जे है से केकरो हाथ हाथ फेर जे है 2,000 4,000 वाला छोटका मोटका हाँ। से दऽ दितियै तऽ गोर तऽ गाय लगाय तोरो होतु पड़ल, कनियो के होती पड़ल। आब लोग कनियो सब चलि गेलौ, नहियो ने मान चलि गेलौ। हाँ भैया। कनिया लगन के जे हो से ला देखी। कनिया गजो। लगा। हाँ, जे ने हिसाब बारी गनी ने केते भेलु गोर लगाय मारे ओकरो पर देखी ने स्वयंवरो पे मारे रहो पड़ल जता आ नहीं सुनै छियै आय। फेकुआ जरे हम शादी करके बड़ खुश छियै। फेकुआ हमर बात हर एक बात मानै छियै। कथी? बैठू ने। बैस ने। कथी भेल? कथी भेल कहै छियै तऽ? है ना, सुनू ना। कथी? हमारा सगरवा भैया है ने, भैया भौजी। हाँ। यहाँ कहै छौ। कथी? से बियाह में कते पैसा झरलो, कोन कोन सामान झरलो, से सब कहै छोला कर्जा बर्जा सब हेबै। हम कथी ला देबो से हमर नहिना के सामान सब? ए नहिरा के सामान सब तू तऽ नहिरा के गोर लगी तोर लगी पैसा भेल हो से। तऽ उ तऽ हमर छियै ना। ए, तऽ भेल रहे तऽ आब ये घर मिलते घर के भेलै ने, भैया के अधिकार है ने। हाँ, भैया के अधिकार छै तऽ ओ ओकर अपन अधिकार लेने छियै। उ हमर अधिकार छै, ई हमर सब सामान छै, हम कैला देबै? है ने, सुनू ने, कर्जा बड भऽ गेल है, कर्जा बोइ के शादी विवाह कर देने है हमरा। आ कर्जा के लेने छै? उ लेने छै तऽ उ चुकेतै ना, हम कैला देबै? कैला ओ नहि बजै छी। अहाँ भैया सबके बात में लागत रहू। नहि तऽ भैया कतऽ से कर्जा बर्जा सब हेतै? आ अहाँ कते से कर्जा बर्जा सधेबी? हमर लहिया के सामान बेच के उ के दे के? हम नहीं देब, कहलियो ना। हे ना, सुन ना। कथी सुनबो? तू हल्ला गोर लगाय कते हो, तोरो लड़का गोर लगाय, हमरो लड़का गोर लगाय। ना हम अपन वाला पैसा देबो ना अहाँ वाला पैसा हम देबे देबो, बुझलिए? अहाँ भैया भाभी के बात मानै छी, हर वक्त भैया भाभी के पछा पछा घुरै छी कुत्ता जखा। हम बड़ नीक करै छी काम। हम कहलियो आइ दिन से भैया भाभी के बात एते करबी तऽ नहीं नीक हेतो, आ हमर लहरा के सामान देवे के बात करबी तऽ हमर से बुरा कोई नहीं हेतो, कहि देने छियै। आब हम तोरा कोना के समझेबो? अहाँ कुछ भी सामान देबी तऽ हम लहरा चढ़ जेबो, इहो बात याद कर। लहरा चलि जेबही तऽ हम केकर लग सुतबै बैठबै आँय? तऽ कैला हमर बात नहीं मानै छी तऽ? हे नहि देबै। जीवन भर भैया भाभी साथ देतो कि बहु साथ हाँ देतो? तू साथ देबही। हे सुन, एकटा फूटल कौड़ी नहि देबै यार। हाँ, अब लाइन में एली। हाँ, एकटा फूटल कौड़ी नहि देबै। मुआ। ले तऽ हम जाइ छियै। हेते हमर लहिरा के सामान में बड़ आँख। हम तऽ मुर्गे जेबे तैयो ने देबे, जे करे पड़तै हम करबे। बाप रे बाप, ये सुनू ना, तू कते सुते जाओ ने, मारे गरमी लाइन कटली तऽ बाहर में आउ ने, आउ ने, एगो बात कहै छी, बैठू ना। हमरा तऽ आब बैठल बैठल मन उठाए। हाँ तऽ सुनू ना, कहली है कथी कहू, अकेले घर में बैठल बैठल मनो न लगैत रहै छै। अभी जे है से कोनो कामो काज नहि। कहलियै कथी? कथी? कनिया के नैहरा से बियाह में दूगो टीवी देलकै, एगो छोटका एगो बड़का। तऽ कनिया तऽ एगो छोटका वाला लगा लेले है आ बड़का धैले है, तऽ धैले धैले बिगड़े जेतै, सुन अपना रूम में लगा ने लो आ हाँ ये। टाइमो बीत जेतै। सही बात कहै छी। अपना रूम में रहतै, अपनो सब देखो झूठे के जे कनिया वाला रूम में जाइत रहै उहे छी। ने कहलियै। ओइसे बढ़िया कनिया अपना रूम में रहतै, अपना सब अपना रूम में देखब। हाँ, आ भैंसुर भऽ कऽ जाइते छी बड़े बिछाना फलने चिलना। भुजा में बैठ के देखे पड़ी तऽ। आ कनिया सब रहै छै ऊपरी में तऽ केना भिड़िए छुआइए जेबै। तो सुन ने, तऽ फेकुआ हेबे ने करी घरे बुझाइया। नहीं है। कनिया कतऽ? घरे सुतल है कनिया। अपना वाला रूम में देख टीवी, देखलू कते साउंड में टीवी चलाबै छै। सुनू ने, तऽ कनिया भले देखै छै तऽ एहि रूम में धेने कोनिया घर में। चलू तऽ ओतऽ निकालै छी, आउ तऽ। तऽ लगा लू, हमहूँ जे है से देखब समाचार उमाचार से है से सुनब। आ फिर से लाबऽ ये, लेकिन जे करू ये, बाप रे बाप। चलू ना। ई रेडी है ये? सिर से पकड़ू ये, जे कहू। कते इंच के होते ये? 32 इंच के? अरे पर लिखाइले होते 28 सेंटीमीटर है। बड़का टीवी एहिमे ये इंची फिंची ना है। कथी इंची फिंची बजै छी? कथू रहो, चलू लगा। ये गर्दा है। वाह, गर्दा न रहते ट्रैक्टर वाला सार जे है ने से। सुनो, ले चलो। आब तऽ कोन साइड से लगाबै से कहू तऽ। पुरवारी के दारी से। हाँ। अथी बिये शादी में हेल तऽ दुइगो टीवी देने छलै ने। हाँ, तऽ छोटका छोटका टीवी तऽ अपन रूम में लगा लेने छियै। तऽ एकटा टीवी बाकी छै, तऽ भौजी हमरा फोन करने छलियै। तऽ अहाँ ई कैला खाइ छी? भोला राजनिवास चूरोट अथी खैला नहि होइ छै, अहाँके मालूम नहि छै? केना ने खेतै? केना नहि खाइ छै? कैंसर हैत की? कैंसर होइ छै? कैंसर तऽ कथी बुझैया? कैंसर केकरा कहै छै? हे भगवान, उ बीमारी होइ छै, ई खाइ छै ने। तऽ बीमारी होइ छै, आदमी बहुत साल जीवे के होइ छै, छोटे साल में मर जाइ छै। ये ये आज तक अहाँके था नहीं। तब ने खेबै। तब ने आइ के बाद, अभी के बाद छोड़ दियौ, बुझली? हाँ, गुटखा पड़ा गया, गांजा भांग पीबो। गांजा भांग गुटखा पराग सिगरेट जे जे छै ने नशा बीड़ी। पदार्थ बीड़ी सब कुछ खाइला मना छै, अहाँके थाहे नहीं। तो तू के ओहो सब चीज अथी सब कैंसर सब। कैंसर बीमारी बड़ बीमारी पकड़ै छै, आदमी मरै छै, अहाँके मालूम नहीं छै? नहीं। अब मालूम भेलो ना? हाँ, ले ठीक है। आइ के बाद नहीं पियू न लोग के पियब। अहाँके कोई रंग हेतै तऽ हमरा की दशा हेतै ले कह तऽ। हेतै, नहि। अहाँ तऽ नहीं बुझै छियै। नहि पीबै आब। भौजी फोन करने छलियै, भौजी कहै छलै हमर टीवी बिगड़ गेले छै, तऽ हम अथी के सोचलियै तऽ अहाँ हमर सब लग तऽ दूगो टीवी छै। छोटका टीवी तऽ लगा लेने छियै। तऽ बड़का टीवी छै ने, तऽ एना करू अहाँ हमर लहरा जा पुगा के आबि नहि हेतौ? नहिरावत तऽ तऽ टीवी नहिरा में छेबे हो के देखतो नहिरा में। भौजी के टीवी बिगड़ गेले छै, हमरा फोन करने छलै। ये उ बिगड़ गेल। हाँ। हाँ, तऽ घर में पड़ल पड़ल टीवी बिगड़ जेतो ना, वएह से कहलियो अहाँ के पुगा दिए कना। हेतै ले तऽ तू जे हा कहबी से हा। तऽ वएह तनी तू हमर या हम तोहर। वएह बात तऽ कहलियो, घर में रहते रहते टीवी बिगड़ जेतो ना। तऽ भौजियो लग नहीं छै टीवी। हेतै हम दए अबै छी। हाँ, आइए के जो हेतै ले। ले ना। हाँ। जाब और पुगा देब। हम ओतै रहि जाब कि चलि एबो? पुगा के चलै है। चलि, हाँ। हाँ, जल्दी जाऊ हेतै। यो तोरी के एलसीडी कहाँ देखै छियौ? कोन चोरवा लगेली एलसीडी? हाँ, एलसीडी कहाँ देखै छी? के तोरा लेलकै एलसीडी? हो तोरी के ये तऽ रखने छलियै। असगरवा भैया, हे असगरवा भैया। कथी भेल? है एलसीडी चोरी भऽ गेलै। कथी? एलसीडी नहि है घर में, चोरी भऽ गेलै। है हैं? चोरी नहीं भेल हुआ। कथी? तब एलसीडी दिया कहै छै, एलसीडी जाइ छै भौजाई लगा लेल। अकेले बढ़िया लगे तऽ भौजाई लगा लेलकै। हाँ, वएह लगेलियै, देखियौ ने ओहि साइड के बड़ देवाल पर बढ़िया लगै छै, एते बढ़िया लगै छै आब। नहि तऽ केकरा पूछि के लगेलही? केकरा पूछि के लगेलही? लगेलही तऽ तोहर छलौ हैं? तऽ पूछे अरे के बा। में कोन बात ही है? अरे फेकुआ, हमरा तऽ बड़ी आश्चर्य लगिए रे। कथी के आश्चर्य लगो तोरा? अरे एलसीडी लगावे के लागी जाए से हमरा तोरा आदेश लेवे पड़ती रे। तू हमर भाई छे, हमर सब कुछ तोहर है, तोहर कुछ सब कुछ हमर है, ते में पूछे के कोन बात है रे? ने कहलिए आ दूटा है तऽ एगो अहाँ अपना रूम में लगैने छियै, एगो हम अपना रूम में लगा लेली ओहि दुआरे। से सब नहीं हेतो भौजी, बुझली कि ना के से सब नहीं हेतो। आब तोहर तोहरे या हमर हमरे रहते। रे अरे रे तू कथी बजै छे? केहन हम बात ठीके बजै छियौ। जहिया से हमरा बियाह होय तहिया से हमर दिमाग खुलि गेलै, तहिया से छलै हमर दिमाग भरल, आ हमर बाउ। दिमाग के नत खुलि गेलै। या रे फेकुआ रे, तोरा हम एना ना रही बुझी। हम जे है से कर्जा बर्जा ल के सारा कुछ क के तोरा बियाह करी तो बड़ बढ़िया, आ यहाँ जे है से एलसीडी छलू धैले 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 खराबे भ जैतौ। हम अपना घर में लगा लेली, तोरा रूम में एगो हेबे करो, कनिया वाला रूम में हमरा जाए में दिक्कत होत रहला तो भौजाइये घर कुछ से लगा लू, कनिया वाला रूम में कैले जाय छियै? ओहि लागी तू तो है तोर दिमाग खुज गेलौ। हे आ हमर हमर आ तोहर तोहर, बाप रे बारे अनर्थ भऽ गेलै रे फेकुआ। हे तै भौजी हमर एलसीडी खोल के लाबि दे, हमर ससुराल के सामान छियै, अगर जे बिगड़तौ ने तो तोरो दुनू के हम बिगाड़ि देबौ। आ इएह रे। ससुराल कथी के भेल? कथी बजही रे रे? कथी बते? ठीके बजै छियौ। कथी भेल अहाँके? कथी कथी भेल सुनबिही? कह न। तू एलसीडी कहै छी भौजी के लजा दही नहिरा। हाँ। आ ई दुनू टा ताल फिट करि लेना। दीदी ककरा पूछ के लगैली? रे कनिया में पूछे वाला कोन बात ही कनिया? ओ हमर लहिरा के छियै तऽ हमर छियै ना, हमरा पूछ के लगाना पड़े ना। हाँ। अहाँके नैहरा के है त कनिया तो धैले धैले बिगाड़ी जेतै, उहे सोच के हम लगा लेला। कनिया एमे तोरा से पूछे के कोनो हमर धैले धैले बिगड़तै तऽ हमर ना बिगड़तै, अहाँ सबके नहीं बिगड़तै ना। हाँ हाँ हाँ। केना हे। खराब हेतै तऽ हमर सामान खराब हेतै, अहाँके कथी लए छाती फाटैया? हमर यहाँ के कते से बाची लेली कनिया से कहता? हमर चीज तोरा दुनू प्राणी के हो आ तोहर चीज है जे हमरा सबके नहीं, हमर ओहिमे कनिको हक नहीं है। अहाँके सामान कथी लेने छियै से अहाँ एना के बाजै छी? ए ये बियाह में जे ओते रुपया खर्च भेली त के फेको अहाँ कमा के धैले रही? अहाँ सबके अधिकार छियै ना। ए उ जे है से हमर सबके अधिकार है आ तोहर सामान जे है से बिगड़ित रहला घर में धऽ के चलबी छियो आ जे है से तऽ हमर अधिकार ना है। नहीं बोलली टीवी खोल के आनू। नहीं नहीं, ई दू परिवार कते से अइली? एके परिवार है ना, त हमर यहाँ अइली कते से? ये फेको से कहू एक परिवार तखन के छलै जखन के एकर शादी नहि भेल छै, अखन के ओकर शादी भेल ना, दू परिवार भेल, बुझलियै? हाँ, वाह, दीदी? हाँ, ये हाँ। ये सुने से पहले जे है से हे भगवान, ई सुने से पहले हमरा कुछो के ना भऽ गेला हा। हमरा नौटंकी देखाबे के जरूरी नहि छै, हमर टीवी निकालू। गई में हाँ। कनिया अब सेट करल छै त केना कहै छै? सेट करे कहलक निकालू। खोलल नहि हेतै, लाइन काटि दही आ खोलि के ला निकाल। ये खोलू, हम एहन ताना नहीं सब खोलू, दे दियो जल्दी खोलू। तोरा खोल खोल। तोरा हमरा खैबला नहि देबौ। हाँ जेहने है तेहने दे दियो, ओकरा बक्सा में पैक करके दे दियो ओकरा। और ले ले बुझ गेलियो, बुझ गेलियो, आब हम बुझ गेलियो, तोहर गुरु चलि एलौ। ले दादी भैया ले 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 लजो लजो। देख त टीवी बिगाड़ि देल की कथी? हे बिगड़ल छौ जे ले लजा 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 रे, वो नहीं होते नहीं होते नहीं सामान दे की सब सामान दे। ले ले लजो लजो। और कथी सामान लेने छी? हे हम लजा ना जाना ले, खोजेगा जे होतो ना न होतो तो हमरा रूम में से लजा खोज आ के देखी भैया। चुरा ले लियो तोहर सामान हम। देखो भैया, हम पहिने टीवी के हम जांचबो ओखनी, जाओ ना। बिगड़ल हेतौ ने भौजी हाँ। तऽ ठीक कराबऽ एकर पड़तौ। भत्ता हम भरि के जाओ जैसा। चलू पहले तू जाँच पहले करू। जो पहले तू एक जांच कर जो। पहिले हम जाँचै छियौ। जाँच करू पहिला। बाप रे चलू। बाप, ये एनी सुनो, हमहूँ नहीं बाप किछो बुझै बाप। छियै। बा महीने करू आधा आधी फाटू सारा चीज, हम नहीं रहबे जर में। हाँ। कते बदनामी सही हम रहबे एकरा अब जरे। जोर में रहे के बाते न है। हाँ एना करू ना, दू आदमी के साथ में लबै छी जाइ छै हल्ला के की कैला सलाहे से फाटि लेब। हाँ जते कर्जा बढ़ ओकरे बियाह न करे हम आका दिखा से देबिया बियाह कल के ऊ आ कर्जा सुधा। हाँ तो दू चार आदमी अबै छी तऽ जाइ छै सुपत पंचायती कर देती ना। हाँ। आब हमहूँ नहीं बर्दाश्त करबै। हाँ जाओ कहियो का कहियो का भैया से। हे वो हमर हमर एलसीडी के तार के ला काटली। देख फकवा कथी फेकवा दांत लगा के काटल है। बाबू, दांत लगा के बाबू, काटल है। ये चुगली कनी कम में लारू जते पहुंचे ही तक तो ये ओ त हमको नहीं लोग के खुशी देखत नहीं जाइ छै। ये तार के काटने है तो दांत लगी। रे। दांत दांत लगी तार के काटने है। रे रे नहीं लेबे साथ तू हिर। हमरा पैसा चाही, पैसा पैसा चाही। चाही। हम तो नया ला नया। ये वो ते धरिया में बुझली की ना हम रे आजार में तोरा ना कथी हौ रे, तोरा मन में कथी हौ? हमरा मन में कथी, तोरा मन में कथी हो? तोरा सबके मन में ए कथी चले छै? चुप तू। हम कैले चुप तोरा मन में कथी रे? धरबे करबे। हे? बस तऽ अहाँके लगना चाही। हमर ससुर के दलहा समान छियै। हमर ससुर भगवान देखाए, हमर सर भगवान देखाए, आ हमर ससुर के दलहा के तार कटि गेल हो। ये देखियो जे जे पोसने पालने है भाग हवा यहाँ के से भगा ले बेफालतू आ उ जे साल से रोज भगल यहाँ के भगवान नहीं है। दुइये महीना में भगलो ले रे। ई कथा के थी ये एहने के कहली यहाँ के एकरा नहीं आता थी करू साल को ना चाहबी आ देखली की हन मका भी। तू एक नंबर नमक हराम छे, बुझले कि ना?